नमस्कार। टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मीटर ब्याज संबंधी अध्यादेश आनल गेल मुख्य प्रश्न सँ। सरकार मीटर ब्याज संबंधी समस्या समाधान करऽ लेल अध्यादेश अनलक अछि। मंत्री परिषद पठेने अध्यादेश के राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बुध दिन जारी केने छनि। मुलुकी संहिता संबंधी किछु नेपाल एन के संशोधन कर अध्यादेश 2080 राष्ट्रपति पौडेल केने राष्ट्रपति कार्यालय जानकारी देलक अछि। बीतल मंगल दिन मंत्रिपरिषद के बैसार सँ मीटर ब्याज पीड़ित सबके समस्या समाधान कर कानून रूप देव अध्यादेश पठाब निर्णय कयल गेल छल। ब्याज संबंधी अध्यादेश राष्ट्रपति सँ जारी सेहो कयल गेल अछि। सरकार मीटर ब्याज संबंधी समस्या समाधान कर लेल आयोग समेत बनौने छल। पछिला 24 घंटा में 91 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 2532 टा नमूना परीक्षण में 91 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। 336 पीसीआर परीक्षण में 27 गोटे आ 2196 टा एंटीजन परीक्षण में 64 गोटे में कोरोना के संक्रमण देखल गेल मंत्रालय के कहब रहल अछि। पछिला 24 घंटा में कोरोना वायरस संक्रमण सँ किनको मृत्यु नहि भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। तऽ अहिना पछिला 24 घंटा में 59 गोटे संक्रमण मुक्त सेहो भेल छनि। अखन देश भरि कोरोना वायरस के सक्रिय संक्रमित के संख्या 220 रहल अछि। नेकपा एमालेक सांसद लक्ष्मी महतो कोइरी के संघीय संसद सचिवालय निलंबन केलक अछि। नेपाल प्रहरी कोइरी फरार अभियुक्त रहल कहि कऽ दोसर बेर पठेने पत्र के बाद हिनका निलंबन कयल गेल संघीय संसद सचिवालय जानकारी देलक अछि। एहिसँ पहिने प्रतिनिधि सभा के सभामुख देवराज घिमिरे कोइरी बिरामी रहल जनाव संसद बैसार में केलो पर सांसद सब बैसार अवरुद्ध केने छलनि। करीब 7 घंटा अवरुद्ध भेलाक बाद बैसार के सुचारू कर सभामुख घिमिरे कार्यवाही केने बताओल गेल अछि। बीतल अगहन में संपन्न आम निर्वाचन में एमाले के टिकट में कोइरी महतो महोत्तरी जिला के निर्वाचन क्षेत्र नंबर 1 से तत्कालीन गठबंधन से माओवादी केंद्र के उम्मीदवार गिरिराज मणि पोखरेल के पराजित केने छलनि। उम्मीदवारी दर्ता के दिन जनता समाजवादी पार्टी जसपा से टिकट नहीं भेटल बाद पार्टी परित्याग करैत एमाले के टिकट में उम्मीदवार बनल महतो पोखरेल के पराजित केने छलनि। जसपा एमाले के चुनावी गठबंधन रहल छल तऽ मधेश आंदोलन के क्रम में सशस्त्र प्रहरी बल के असई थमन बिक हत्या के आरोपित समेत रहल कोइरी के उच्च अदालत जनकपुर पूर्व पक्ष के लेल थोना में राखऽ लेल आदेश देने छल, मुदा ओ अखन धरि फरार रहल छनि। 2072 साल में भेल मधेश आंदोलन में मारल गेल विक के हत्या अभियोग लागल महतो जिला अदालत महोत्तरी से 1 लाख धरौटी तारीख में छूटल छलनि। 1200 उम्मीदवार दर्ता केने बाद कोइरी प्रतिनिधि सभा में भेल सामूहिक शपथ ग्रहण समारोह में शपथ लेने छलनि। एमाले प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के समर्थन केने में कोइरी सेहो हिनकर पक्ष में मतदान केने छलथि। महतो एमाले से प्रतिनिधि सभा में निर्वाचित रहलो पर हिनकर बेटा डॉक्टर दीपेंद्र महतो जसपा से महोत्तरी जिला के गौशाला नगरपालिका के मेयर रहल छनि। ओ मुद्दा के अभियुक्त मध्ये अभिराम शर्मा, रामशंकर मिश्र लगायत तारीख में छूटल छनि। अहिना महोत्तरी जिला के निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के क सँ लगातार दोसर बेर प्रदेश सभा सदस्य में निर्वाचित भेल छनि। पूर्व सांसद कौशल कुमार यादव लगायत के किछु अभियुक्त सब एहि केस में फरार रहल छनि तऽ यादव के संपूर्ण चल अचल संपत्ति अदालत रोका समेत केलक अछि। फरार अवस्था में गोपाल सेवा समिति के केंद्रीय अध्यक्ष बनल सेहो दावी कयल गेल अछि। जनकपुर धाम के भानु चौक में निर्माण होबय लागल भानु स्मारक के निर्माण कार्य तत्काल के लेल स्थगित कयल गेल अछि। मधेश आंदोलन के क्रम में टूटल भानु स्मारक जनकपुर धाम उप महानगरपालिका पुनः निर्माण करऽ लगलाक बाद मधेशवादी दल आ संबद्ध विद्यार्थी संगठन सब विरोध में उतरल संगे दुनू पक्ष बीच सहमति नहि भेल धरि निर्माण कार्य स्थगित कयल गेल मेयर मनोज कुमार साह जानकारी देने छनि। स्मारक निर्माण के विषय में निर्माण करब मंगल दिन अधिकृत संगम जनकपुर धाम में विभिन्न 10 टा दल के प्रतिनिधि सब बीच छलफल कयल गेलो पर ई छलफल निष्कर्ष विहीन रहल अछि। बैसार निष्कर्ष विहीन भेल अइ मुदा विवाद समाधान नहि भेल धरि निर्माण कार्य स्थगित करऽ निर्णय भेल मेयर शाह स्पष्ट केलथि। बैसार में सहभागी विभिन्न 10 दल के प्रतिनिधि मध्ये लोकतांत्रिक समाजवादी तथा जनता समाजवादी पार्टी प्रतिनिधि बाहेक सबटा दल भानु चौक निर्माण करमे सहमत रहलो पर अखन के निर्णय कार्य स्थगित कयल गेल। नागरिक समाज संग समेत छलफल क कऽ समस्या के समाधान निकाल सुझाव देला सँ वएह अनुसार निर्णय कयल जाइत मेयर शाह के कहब रहल छल। अहिना बैसार में सहभागी जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रमुख विश्वराज खड्का स्मारक निर्माण कर राजनीतिक दल सब बीच सहमति में अगाडि बढ़ उचित हैत कहैत सहमति के लेल प्रयास करब जिक्र केलनि। बैसार में नेपाली कांग्रेस के धनुषा जिला अध्यक्ष योगेन्द्र पजियार, माओवादी केन्द्र के दीपक यादव, एकीकृत समाजवादी पार्टीक प्रतिनिधि तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के नेत्री विभा ठाकुर, जनता समाजवादी पार्टीक ज्ञानेन्द्र यादव तथा पशुपति यादव, लोकतांत्रिक समाजवादी पार्टीक धनुषा जिला अध्यक्ष परमेश्वर शाह, जनमत का प्रतिनिधि सुरेन्द्र मंडल, राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी के प्रतिनिधि तथा उद्योग वाणिज्य संघ जनकपुर धामक अध्यक्ष जितेन्द्र महासेठ तथा चेम्बर अफ कमर्स धनुषा के अध्यक्ष विजय शाह के सहभागिता में रहल छल। अहिना बैसार में प्रमुख जिला अधिकारी काशीराज दाहाल तथा प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का सहित के सहभागिता सेहो देखल गेल अछि। मलंगवा स्थित जिला प्रशासन कार्यालय सर्लाही में आगिलगी भेलाक बाद कार्यालय प्रदान करैत सेवा अवरुद्ध भेल अछि। मंगल दिन भिनसर विद्युत शॉर्ट भऽ कऽ कार्यालय के नागरिकता प्रतिलिपि फाँट में आगिलगी भेलासँ सर्लाही के प्रशासन कार्यालय के कामकाज ठप्प भेल सर्लाही प्रमुख जिला अधिकारी इन्द्रदेव यादव जानकारी देलनि। कार्यालय में भिनसर करीब 5:45 बजे दिस आगिलगी भेल छल। आगिलगी सँ नागरिकता प्रतिलिपि फाँट में रहल 2 थान कंप्यूटर, 2 थान प्रिंट आ 2 थान स्कैनर लगायत के सामग्री जरि कऽ नष्ट भेल कार्यालय जानकारी देलक अछि। आगि मिझाबऽ समेत प्रयोग कयल गेल दमकल के पानि सँ राहदानी फाँट के थप 2 थान कंप्यूटर में क्षति पहुँचल अछि। प्रमुख जिला अधिकारी यादव आगिलगी सँ उपकरण में क्षति पहुँचला बादो कार्यालय भीतर रहल कागजात आ सेवाग्राही के डाटा सुरक्षित रहल जिक्र केलनि। आगिलगी के बाद कार्यालय के पूरा वायरिंग समेत जरला सँ सेवा अवरुद्ध भेल प्रमुख जिला अधिकारी यादव के कहब रहल अछि। महत्वपूर्ण फाँट के उपकरण आ कार्यालय भरि के वायरिंग शॉर्ट भेलाक बाद सेवा देबऽ सक अवस्था नहि रहल प्रजीय यादव के जिक्र रहल छल। आब नया वायरिंग के काज खत्म भेलाक बाद सेवा सुचारू फेर सँ कयल जाइत। आगिलगी के बाद कार्यालय के सेवा ठप भेल संगे कार्यालय सँ नागरिकता, राहदानी, राष्ट्रीय परिचय पत्र लगायत के सेवा लेने सेवाग्राही सब मार में पड़ल छनि। सरकार बैशाख 24 गते संसद के बजेट अधिवेशन बजाब राष्ट्रपति समक्ष सिफारिश करबाक निर्णय केलक अछि। सिंहदरबार में बुध दिन बैसल मंत्री परिषद बैसार सँ संसद के बजेट अधिवेशन बजाब राष्ट्रपति समक्ष सिफारिश कर निर्णय कयल गेल सरकार के प्रवक्ता रेखा शर्मा जानकारी देलनि। सरकार के सिफारिश में राष्ट्रपति संसद के अधिवेशन आह्वान कर व्यवस्था रहल अछि। बैसार सँ संक्रामक रोग नियंत्रण के लेल एकीकृत कानून निर्माण करऽ लेल एहिसँ पहिने संसद में पेश कयल गेल कोविड-19 के संकट व्यवस्थापन के लेल व्यवस्था करऽ बनल विधेयक के फिर्ता लेबऽ निर्णय कयल गेल तऽ कोशी टापु वन्यजन्तु आरक्षण निर्माण कयल में विस्थापित सबके लेल थप छानबिन कऽ कऽ समस्या समाधान करऽ लेल आयोग पुनर्गठन करैत 3 महिना म्याद थप करऽ निर्णय कयल गेल हिनकर कहब रहल छल। बैसार सँ बेलायत के महाराज चार्ल्स तृतीय के राज्याभिषेक समारोह में सहभागी होबऽ पर्यटन मंत्री के स्वीकृति देबऽ निर्णय समेत कयल गेल अछि तऽ नेपाली दूतावास ढाका के लेल जगह प्राप्ति के संगे हस्ताक्षर कर बांग्लादेश के लेल नेपाली राजदूत के अख्तियारी देबऽ आ वनस्पति विभाग के महानिर्देशक डाक्टर राधा वाग्ले के राजीनामा स्वीकृत कर निर्णय कयल गेल प्रवक्ता शर्मा जानकारी देने छथि। के अरे संसद बैठकको आह्वानको निम्ति राष्ट्रपतिकोमा सिफारिस गर्ने भन्ने पनि निर्णय भएको छ। माननीय नारायण प्रकाश साउदलाई बेलायतका महाराज चार्ल्स तृतीयको राज्याभिषेक समारोहमा सहभागी हुन स्वीकृति दिने भन्ने निर्णय गरिएको छ। नवलपरासी जिल्ला साबिक मन्जरिया गाविस वार्ड नम्बर 5 स्थित 4 कट्ठा सरकारी जग्गा नवलपरासी आयुर्वेद स्वास्थ्य केन्द्रको भवन निर्माणार्थ उपयोग गर्न स्वीकृति दिने भन्ने निर्णय पनि भएको छ। वन तथा वातावरण मन्त्रालय अन्तर्गत वनस्पति विभागको महानिर्देशक नेपाल वन सेवा जनरल फरेस्ट्री समूह राजपत्राङ्कित प्रथम श्रेणीका डाक्टर राधा वाग्लेको राजीनामा दिनुभएको छ उहाँले र उहाँको राजीनामा स्वीकृत गर्ने भन्ने निर्णय भएको छ। र वन तथा वातावरण मन्त्रालयकै अर्को प्रस्ताव छ, माथिल्लो मोदी जलविद्युत आयोजनाको लागि राष्ट्रिय वन क्षेत्रको 1.4789 हेक्टर जग्गा प्रयोग गर्न स्वीकृति दिने भन्ने निर्णय पनि क्याबिनेटले गरेको छ। कोभिड-19 को सङ्कट व्यवस्थापन सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयक सङ्घीय संसदबाट फिर्ता लिनको निम्ति स्वीकृति दिने निर्णय भएको छ। प्रवक्ता शर्मा चीन से हथियार खरीद कर कोनो प्रस्ताव मंत्रिपरिषद में नहीं आयल दावी सेहो केलनि। कोनो देश संग हथियार खरीद केने में देश के नीति नियम आ कानून भीतर रहि कऽ करऽ पड़ऽ कहैत एहन विषय में कोनो प्रकार के छलफल नहि कयल गेल जानकारी देलथि। त्यस कारणले गर्दाखेरिमा यो विषयमा मन्त्री परिषद छलफल भएको र निर्णय भएको विषय चाहिँ यो होइन, म तपाईँहरूलाई स्पष्ट गर्न चाहन्छु। यो त आवश्यक हाम्रा नीति नियम कानुनभित्र रहेर गर्ने कुराहरू हुन्, आवश्यक हतियार खरिदका विषयका कुराहरू। त्यो विषयमा कुनै पनि निर्णय र छलफल नभइसकेको हुनाले यो विषयमा अब धारणाको त कुनै त्यस्तो स्थिति नै भएन भन्ने लाग्यो मलाई। तर अब अहिले कुनै पनि यो विषयमा चर्चा परिचय छलफल पनि भएको छैन र अर्को प्रधानमन्त्रीको भारत भ्रमणको विषयसँग यो विषय जोड्न आवश्यक छ जस्तो पनि मलाई लाग्दैन, त्यो छैन। त्यस कारणले यो केही पनि नआएको विषयलाई लिएर अब मैले कुनै धारणा व्यक्त गर्न सक्ने स्थिति रहेन। प्रवक्ता शर्मा चीन संग हथियार खरीद कर विषय के प्रधानमंत्री के भारत भ्रमण संग नहि जोड़ऽ लेल जिक्र केने छलथि। सरकार एसीसी प्रीमियर कप क्रिकेट विजेता खिलाड़ी सबके जनही 6-6 लाख रुपया नगद पुरस्कार देबऽ निर्णय केलक अछि। सिंहदरबार में बुध दिन बैसल मंत्रिपरिषद बैसार सँ प्रतियोगिता में विजयी प्रत्येक खिलाड़ी आ शिक्षक के जनही 6-6 लाख रुपया नगद पुरस्कार देबऽ निर्णय कयल गेल सरकार के प्रवक्ता रेखा शर्मा जानकारी देलनि। अहिना टीम ऑफिसर के जनही 3 लाख के दर सँ पुरस्कार प्रदान करऽ निर्णय कयल गेल अछि। टिम अफिसियललाई जनै 3 लाखका दरले रकम उपलब्ध गराएर प्रोत्साहन गर्ने भन्ने निर्णय आजको क्याबिनेटको बैठकले गरेको छ। बैसार से कीर्तिपुर के टीयू क्रिकेट मैदान के अंतर्राष्ट्रीय स्तर के बनाबऽ लेल आवश्यक रकम के व्यवस्था आगामी आर्थिक वर्षीय बजट में करऽ निर्णय भेल हिनकर कहब रहल छल। नेकपा एकीकृत समाजवादी अध्यक्ष माधव कुमार नेपाल जल्दिए केंद्र लगायत सबटा प्रदेश के सरकार सब पूर्णता पायत जिक्र केने छथि। एकीकृत ट्रेड यूनियन महासंघ नेपाल बुध दिन काठमाडौँ में केने कार्यक्रम में अध्यक्ष नेपाल भर्खरे उपनिर्वाचन में सम्पन्न भेल कहैत आब सबटा सरकार सब पूर्णता पायत जिक्र केलनि। अध्यक्ष नेपाल आ पार्टी के ध्यान समाजवादी मोर्चा बनाब बात पर केंद्रित रहल जिक्र केलनि तऽ ओ पार्टी दोसर चरण के संगठन सिद्धीकरण के लेल अभियान में जुटल जिक्र करैत पहिल चरण के अभियान से प्राप्त रहल अनुभव के आधार में आगा बढ़ब जानकारी देलनि। पार्टी भीतर पद ओगटब प्रवृत्ति के निरुत्साहित कर आ जनता के भावना अनुसार संगठन सब चलाबऽ पर हिनकर कहब रहल छल। पूर्णता प्राप्त गर्नेछ र त्यसपछि हामी समाजवादी मोर्चा बनाउने कुरामा पनि अब लागै पर्नेछ। अहिले पार्टी दोस्रो चरणको सङ्गठन सुदृढीकरण अभियानमा जुटेको छ। पहिलो चरणको सङ्गठन सुदृढीकरण अभियानबाट प्राप्त भएका अनुभवहरूको समीक्षा हामीले गरेका छौँ। के रहेका छन् त्रुटि कमजोरीहरू, त्यसको खोजी गरेका छौँ। काममा नजुट्ने मान्छेहरूलाई विदा गर्नुपर्छ। पद ओगटेर पस्ने प्रवृत्तिलाई निरुत्साहित गर्नुपर्छ। पदको निम्ति मरि हत्या गर्ने प्रवृत्तिलाई हामीले निरुत्साहित गर्नुपर्छ। काममा जागरका साथ जुट्नुपर्छ, जोस जागरका साथ। सुरुदेखि भन्ने हो भने मजदुर वर्गले नै धेरै कुराको शिक्षा समाजलाई दिएको छ, कम्युनिस्ट आन्दोलनलाई दिएको छ। सङ्गठन निर्माण गर्नुपर्ने कुरा, नयाँ चेतनाबाट ओतप्रोत हुनुपर्ने कुरा, सङ्गठित ताकत देखाउनु पर्ने कुरा, सङ्गठन नै बल हो र आन्दोलन नै शक्ति हो भन्ने कुरा देखाउनु पर्छ भन्ने कुरा, सबै खालका चुनौतीको सामना गर्नुपर्छ भन्ने कुरा, सृजना गर्नका लागि सबै खालका अप्ठ्याराहरू पार गर्नुपर्छ भन्ने कुरा। यी धेरै धेरै कुरा मजदुर आन्दोलन ओ मजदूर आंदोलन ने कम्युनिस्ट आंदोलन के शिक्षा देने कहत मजदूर संगठन के औपचारिक तथा अनौपचारिक क्षेत्र में रहल मजदूर सबके हित है तेना का काज करो पर जोर दिलथि। कार्यक्रम में अध्यक्ष नेपाल संगठन के पहिल महाधिवेशन से निर्वाचित पदाधिकारी सबके प्रमाण पत्र प्रदान समिति केने छलथि। टुडे समाचार में आप आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम बुध के एके दिन 1800 रुपया से बढ़ल अछि। मंगल दिन प्रति तोला 1,08,800 में कारोबार भेल छापावाल सोन बुध दिन प्रति तोला 1800 रुपया से बढ़ि कऽ 1,10,600 रुपया निर्धारण कयल गेल नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ जानकारी देलक अछि। तहिना तेजाबी सोन प्रति तोला 1,10,500 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। अहिना बुध दिन चांदी के दाम सेहो तोला के 20 रुपया से बढ़ि कऽ 1425 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।